हिनका चिन्हैत हेबै दीपा के सब गेस्ट चीफ छथि हमर सबके पिकनिक के और एक आदमी आबि रहल छै दाढ़ी ताढ़ी बना कऽ कहाँ गेलखुन समय तोहर अबै छै आ नहि नहि भैया छी तऽ मानलहुँ लेकिन आब घनश्याम के सौम्य छियनि कहत सौम्य अहाँ कहै छलै तऽ दाढ़ी ताढ़ी बनबै फेरसँ पिकनिक के आयोजन भेल कियो कृष्ण बाबू सएह ने आ आइ अहाँके मुख्य अतिथि सबसँ सेहो गप करायब अहाँ सबके आओर वीडियो में बनल रहबै। आइ जबरदस्त पिकनिक हेतै हमर सबके आ हम अहिए घर में गाड़िए वाला घर में अहाँके पिकनिक हमर सबके होइ छै। अगला वीडियो में देखने रहियै तऽ गाड़ी निकालि दै छियै, ओकर बाद में झाड़ू ताड़ू मारि कऽ एकरा फ्रेश कऽ कऽ की कृष्ण बाबू? हाँ कृष्ण बाबू अहूँ हेल्प करबै? हाँ पिकनिक में अहूँ हेल्प करबै ने? तऽ कृषो बाबू के देखायब जे चूल्हा पर सिखेबनि केना कऽ खाना बनै छै। पिकनिक तऽ चूल्हे पर होइ छै। आओर गाँव के आनंद पाइ केओ कतबो कमा लिअ आ खुशी कमसँ कम ई होइ छै जे करऽके इएह उद्देश्य रहैया जे पिकनिक करऽके ई उद्देश्य भेलै जे अहाँके सब आदमी एक जगह 5-10 आदमी मिललहुँ, ओकर एगो वातावरण बहुत सुन्दर होइ छै, नीक होइ छै। एक जगह बैस कऽ हमसब भोजन केलहुँ आ जीवनमे होअक चाही पाइ कम विशेष, जिनका जिनके जतबे पाइ अइ आनन्द जरूर ली जीवनमे, इएह हमर उद्देश्य रहैया। तहन वीडियोमे बनल रहू यौ कृष्ण बाबू। हाँ आब कार निकालि दै छी, आब गाड़ी निकालि दै छियै। कनि आब एहिठुन पिकनिक जे हैत तऽ कनि साफ सुथरा झाड़ू तऽ मारऽ पड़ै छै आ दिने तका कऽ कहियो कहियो काल हमसभ झाड़ू मारै छी। झाड़ू मारि कऽ कनि चिकन चुनमुन कऽ दै छियै। हैया चचा चलि एलखिन, पिकनिक के सदस्य चचो छथिन। पहिले देखियौ तऽ चूल्हा के की करबै। ओ दिन कएटा रहै? दूटा कैटा दे। है देखियौ ने कतऽ दिया तऽ दिया इसी के चूल्हा के जोगाड़। जहन पिकनिक बनेबै तऽ इएह होइ छै ने। हाँ जोगाड़ करहे पड़त ने। चूल्हा चूल्हा हम बना देलहुँ, अपन जे जेना हैत से अपन अहाँ देख लेबै अहाँ सब की। एहि लोहिया हँ भऽ जेतै 3.5 किलो किया नहि हेतै? ओहिसँ तऽ कनि पैघ छै लोहिया ने ने छै, भऽ जेतै, भऽ जेतै 3.5 किलो छै। मानि लिअ पार्टी तऽ ठीक अथी करबै तऽ पार्टी करबै तऽ मानि लिअ नहिए ने होइ छै कनि मांग दांग। छोट लोहिया एहिसँ कनि पैघ एहिमे भऽ जेतै, भऽ जेतै। एहिमे भुजा ओहन हेतै तहन फेर तऽ ओते तसलोमे रहत। हँ तऽ एहिमे कनि लोहियामे कनि भूज भाज मानि लिअ मासुके भूज भाज करबै ने। हँ प्याज तैयारी भऽ रहल यऽ, प्याज तैयारी भऽ रहल छै। प्याज कटै छियै तऽ दोक नहि लगैया? हँ ई प्याज आब हम जब जमाना नहि। आब दोक नहि, दोक लागऽ वाला प्याज नहि छै। काका बुढ़वा हीरो छथिन से एक बेर कहि। हम सब नहि नहि सत्य बात छै। हम सब जे पिकनिक करै छी तऽ ओहिमे हम सब अपन बैचलर बच्चो कृषो बाबूके तुरिया सब आ चचा बाबा जे छथिन हुनको सबके, तैं कहै छै जे समाजमे सब रंग आदमी सने रहक चाही। तऽ कनिको नहि लगैया आँखिमे यौ? अच्छा ओ प्याजे नहि छै। नहि प्याज तऽ छै लेकिन आँखिमे एखनो हमरा सबके लागत, हमरा नहि बर्दाश्त होइया। आँच, हँ आब आँच लगतै ओकरे बादे मानि लिअ हेतै, बुझलियै? आँच मानि लिअ अपना सबके इएह बनाबऽमे घूर धुआँ तऽ हेबे करत, नहि हैत से तऽ नहि हेतै। आखिर कोन इम्हर छलियै? अच्छा हँ हैया ओ हौआ ओथी छै। हँ लाउ तऽ, हँ लाउ तऽ क्रीम कपड़ा। हँ ठीके छै हैया। हँ रुक जाउ, पाकि जायत। उएह कपड़ा आनलकै, लाबऽ ने बेटा। अच्छा हँ ठीक छै। अच्छा नमक छलै सब। हँ ठीक छै, जो ने। हँ भेलै। आब आँच देखियौ, आब आब लागत है आँच। नहि ई कहाँ यऽ इम्हर? नहि कनि रुकू, इम्हर देखियौ। हँ दियौ आँच। जहन एहि सबमे आँच लगतै प्याज गलतै, जतेक प्याज गलतै ओतेक सुअदगर मासु बनत। आइ आइ पिकनिक के अहाँके ई तऽ मुख्य गेस्ट भऽ गेल छी। गोर लगै छी भाईजी। हिनका चिन्हैत हेबै दीपा के। हँ, एकदम रहल छी। हँ, भऽ गेलै ने, चलू नहि होइए। ठीक छै। आ ई सब गेस्ट चीफ छथि हमर सबके पिकनिक के। और एक आदमी आबि रहल छथि दाढ़ी ताढ़ी बना कऽ। हँ। हँ, बहुत दिन से कहै छलथि ने ठाकुर जी जे जे भाईजी खाली असगरे असगरे पिकनिक करै छियै ने। नहि नहि, तऽ काल्हिए हमरा फोन पर बात भेलै, कहलियै जे निमंत्रण नहि अहाँ काल्हि सब जे निमंत्रण नहि देबै तऽ एहन जगह छथि ने जो मांगि कऽ निमंत्रण एक देत। नंबर एहन मानि लिअ हीरा मोती एहन छथि, एहने एहने अहाँके होअके चाही कुटुम। आउ। चलू कृष्ण बाबू। कहाँ गेलखुन समय तोहर? अबै छै। हाँ, नहि नहि, भैया छी तऽ मानलहुँ, लेकिन आब घनश्याम के समय छियनि। कहू समय अहाँ कहै छलै तऽ दाढ़ी ताढ़ी बनबै छथि समय। घनश्याम के पैघ भाय के हम संगिए छियै। हमरा हमरा सबके की अइ, मानि लिअ व्यापार करै छी की भैया? भैया, पाइ कम कमाइ अपनो सब या ज्यादा कमाइ, इंजॉय हमसब लाइफ संगे खूब करै छी। चलू आब से ई भगवान के कृपा छै। सएह ने। देखियौ, लाल हैया लागल छथिन, लाल देलखिन। ज्यादा नहि दऽ देबै जे केओ, लेकिन दियौ। ई करू हेबे नहि करै छै, ई हाँ? खाली कलर बनबै छै ई तऽ। ई खाली रंग बनायत। अच्छा, ई चिली अइ, कथी कहै छै ओकरा? की यौ विद्यार्थी? देबै तऽ खराब भऽ जायत। अपना हाथ के बनल कहै छथि लालू भैया। बस। हँ। आ एहिमे जे सौंस लहसुन देबै ने तऽ ओकर स्वाद जे छै ने, सौंस लहसुन के जहन ओहिमे से निकलत, ओ खेबै ने, मजा आबि जायत। आइ आइ जे पिकनिक भऽ रहल ये से भाई एगो नहि कार के, दू दू टा कार के भऽ रहल ये पार्टी। अहाँके नाम नहि कहै छियै भाई। दीपा बेटी के तऽ छलै हे बहुत दिन से दूटा कार। आ लालुओ भैया लऽ लेला। आ कन्हैया ठाकुर सेहो लेला है। तऽ बहुते भऽ गेल ई पार्टी। हँ, नहि, पार्टी तऽ होइते रहत। तखन तऽ एक माछो भात के हेबाक चाही। ई सब हेतै। मानि लिअ गेस्ट चीफ जिनका कहै छियनि लालू भैया से छथि। नहि नहि नहि, अजुका नहि, हँ, हँ। हँ, आओर ई छै जे आर किनको अगर बनक हुए तऽ कमेंट करब, अगला पिकनिक मे अहाँ सबके बजायल जायत। मेंबर बनि जाओ। मेंबर बनऽ पड़त। मेंबर के फीस तीस नहि छै। हँ, केओ पिकनिक मे ग्रेवी, जकरा हम अहाँ रस कहै छियै, ओ बहुत सुन्दर बनि गेल सेहो। सब आदमी छी रंग आब बैसल। देलक है। हँ, सब आदमी बैसल छी। आ उएह देखियौ, आब हल्ला करै छथि, पानि दियौ, पानि दियौ। हे, देलियै। जइहे जइहे जोगरक हम रहब सएह काज करब। एक बेर और दऽ, दू ग्लास दियौ। हँ। बस रह रह। लिअ। हँ हँ, चलू ने, हुअ दियौ ने। नहि, पातर किया हेतै? ओकरा जहन बरकतै तहन ने। के इच्छा छल ने। जकरा सुनू, हँ, एकरा ग्रेवी कहै छै आ हम अहाँ तऽ रस झोर ई सब कहै छियै ने क्यौ? हँ, बिल्कुल। हँ, अरे एते कनि केओ नहि नहि, अरे केओ आदमी रस पी कऽ देखबै कनि। नमक रहऽ दियौ और बाकी सब चीज। हँ, नम नहि, घनश्यामे के दऽ दै छियै कनि रस चीखऽ लए। हँ, दऽ दियौ। होइ छै, सब गाँव मे सब रंग के होइ छै। हमर घनश्यामे बुझै छै। आ की कहलक, तू कथी से बुझि जाइ छह? हम सेंट से बुझि जाइ छियै नमक ठीक छै कि नहि। मतलब छोलनी के गमक सँ? हँ हँ। अच्छा, देखियौ तऽ, होइ छै सब गाँव मे एहन एहन बुधियार लोक सब रहै छथिन। सुनि दिअ तऽ हम कहि दै छियै। अच्छा, देखियौ, देखियौ तऽ। नमक केहन छै? देखियौ तऽ सुनि कऽ तऽ एक एगो नमक ठीक छै। हँ, नमक ठीक छै, लेकिन नमक अते रहऽ दै छियै की नमक रहतै कनि 19-20, ओ चलत। बनल है लेकिन बहुत सुन्दर। आब बहुत बढ़िआँ। नहि नहि, एखन तऽ भाइ देखहे मे लगै छै ने सामान नीक बनल। हँ हँ। हे हे ठाकुर जी, भरि पेट भोजन के व्यवस्था छै, ई आधा पेट खाय लेल कि ना हो तऽ जुलुम छै। ए आदमी कम भऽ गेल छै ने। के छलै आर? के छलै? नहि एलै, ड्राइवर नहि एलै, के छलै? अच्छा, गेल छै बराती लऽ कऽ गाड़ी चलि गेलै। भात छै। बेसी दूर, हँ। ओ कहने रहै। आ एगो हमहूँ पातर तऽ लगा लिअ। लागल है। भैया, बात आंगन लागल। कतऽ के लेब चलै? रौद लगत। हँ, तऽ हमरे फोन केने छलियै भोरमे, कहि देने छलियै 11:30 बजे तू आबि जइहे, भोज खाइ खेतौ आ नहि तकर अपन। क्या बताइ बला घनश्याम, बताइ बला मे तऽ टूटि के आयल छै नेबो। की हाल नेबो चाल तऽ छै सब? होबक चाही। आ कहै छै, आ प्याज काटि भऽ कऽ सेहो गेलै। देबै। हैया लिअ, काटि कऽ नहि देबै, काटि रहै। काटल छै। हँ, हैया। दू तीन गो अतिथि देबो मान लिअ नहि कहै छै से छथिन। पहिने ओतऽ से स्टार्ट करू। लालू भैया सेहो छथि आ भैया ठाकुर जी छथि। हँ पहिने ठाकुर जी, तहन लालू भैया घनश्याम के सौमैत छथिन। ओ अहाँके एलखिन हेँ दाढ़ी ताढ़ी बना कऽ बोरोलिंग लगा कऽ, ओथी लगा कऽ। भैया हमरा सबके टाइममे तऽ बोरोलिंग आ ओथी उएह चलैया ने क्रीम बोरो प्लस। आब लम्बा लम्बा क्रीम सब भऽ गेलै, कुंदुन क्रीम कुंदुन क्रीम। हमरो सबके धिया पुता कहैत रहै कनि फेसियल कऽ लिअ, कहबै धऽ फेसियल करब किनका। रह दियौ रह दियौ, हमरा नहि दिअ। चलू आगाँ चलू, एखन चलू ने। ओ छै सुधीर भैया के पास कोन छै? अच्छा तऽ बाकियो क्यों रहि गेल छै दोस्त के ऑर्डर छै से नहि कहब। कहतै तऽ जल्दी फेर बजा लेबै। हँ चलतै। हाँ बस बस बस। पापड़ भी चाहिए भैया सब लेबै ने सब? दीपा किछु भैया किछु हमहूँ कऽ दै छी। बहिन अइ आ ब्लॉगर सेहो अइ। तैं तऽ लोक ई ने बुझै छै जे काज नहि करै छी से। हँ हालांकि सबटा सुनो ने दीपा, पापड़ बाँटे है एकर कनिक टा के तऽ लऽ लहक वीडियो। नहि वीडियो तऽ भऽ रहल छै। नहि सहयोग केलक। वीडियो वीडियो बनि रहल छै। बिसरि गेल छलियै ठीके पापड़। बाबी तऽ से खटखटा खटखटा के कहलक पापड़ और लेबै? कथी? पापड़। नहि नहि, अहाँ लेलहुँ? हँ भैया लै छी। कहाँ पापड़ कहाँ लेलहुँ? भैया ई लऽ लै छियै एहिमे तऽ अंश नहि लेता पापड़ बुझलियै, हम लऽ लै छियै। सर राखू, कहीं केओ और लेतै तऽ पापड़ दऽ दियै। लेता ठाकुर जी लेथिन तऽ सुनू। लेबै पापड़ और? लालू भैया पापड़ लेबै? अच्छा यस बनल ठीक, टेस्ट ठीक है। आब ई अहाँके की कहल जाओ घनश्याम, एहि ढङ्गके नहि कहियो बनाबो से गप। बाबू बनल तऽ ठीके बढ़िया है। ओहि दिन ओहियो दिन तऽ ठीक बनल। ओ तऽ निकालि के रखल। ई वाला अंदर दऽ दियै भाभी के, ई वाला अरिया। हँ दऽ हाँ उधर उधर। ई पहिले दऽ अबै छियै। दीपा के भात दऽ देलियै। हौ दीपा लऽ लेतै, दीपा कहलक लऽ ले। हँ लऽ लै छियै हम। भाभी ई जे निकालि राखल ओ लहसुन दऽ दियै भाईजी अहाँके और ले। लहसुन हुनका लालू भैया के दियौ, हम नहि खायब। रात नहि तऽ दऽ दियौ। हँ एकटा हमरो। अच्छा एहिमे सब ओ ओहिमे सब तोड़ि दियौ। हँ ओहिमे ओते तोड़ि दियौ ने, बात की। उनका दे दियो। हाँ उनका भैया को दे दियो। नहि लहसुन खायब चाही। खायब तऽ चाही। ठीक छै। तोड़ला से जे छै ने से चटनीए भऽ गेल। नहि ठीक छै। हँ आउ सेकंड किस में चावल भात ओते चावल देबै से दऽ। हँ तो धऽ देबै तऽ। हँ वैसा ने खाने तो हम खा ले हँ रहे। हँ खाइ छी। हम बैठ कऽ खाउ। अगला अगला पिकनिक मे एहिसँ पहिने पहिल पिकनिक केने रही तऽ छोट लोहिया रहए। आब ओ ई दोसर पिकनिक केलहुँ हेँ, एहिसँ कनि पैघ भेल आ की कहलियै 1 इंची लोहिया पैघ। तऽ आब आगाँ जे पिकनिक हैत 1 इंची पैघ मुख्य करू। अतिथि जे भेलखिन एहिबेर तऽ मुख्य अतिथि ठाकुर जी आ लालू भैया छथि। नहीं नहीं दारू। हँ आ अगला बेर मुख्य अतिथि देखै छियनि जे के आबि रहल छथिन अगला पिकनिक मे। ठाकुर जी हमर सबके मुख्य अतिथि छथि। हँ आ ओ तऽ रहबे करता, ओ एहि दुआरे तऽ जे हँ। जब जमाय छथि विष्णु भगवान के तुल्य छथि, ओ सदैव रहता। नहीं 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 काटे। ठाकुर जी सदैव रहता हमर सबके।